कमरिया गोले गोले कमरिया गोले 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 डोले राजा जी। आइ तऽ यहाँ के बेटी जे एखन करि रहल यऽ, गाँव घर के लोक सब देखैया तऽ हँसैया दूसैया। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा। हाँ, केहन लगलौ? ठीक छै, ठीक छै, खुशबू आबै है। हाँ, अहाँके। हाँ, केना ने खुशबू एतौ, महकबो करतौ तऽ तोरा लेल नीके रहतौ। हाँ, आ बाप जे कोनो बात कहैयौ तऽ तितांस लागै छौ। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी, पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले गोले, कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी। हाँ, गोले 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 डोले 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 या। बाबूजी। ई कोन छै, ई कोन छै चमचा, ई कोन छै चमचा? आ ई मौगी अहाँ के देखत ना, मौगी टकना के देखा, देखा के मौगी टकना के। बाप रे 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 रे, कपुतना रहा कहाँ के नहीं तन वंश कुल हर कहाँ के टंगाई के बेट कहाँ के। की भला बाबू हो? हर हमेशा मौगी जका एक मौगी टकना नहीं तन हर हमेशा मौगी ना घुसियाल रहैया, की कर? चूल्हे ना घुसियाल रहैया। अपलोड करू, अपलोड करू। बुझल? अब बहू के ई कौन सी चमचा हो, ई कौन ड्रेस पर हाथ नहीं, ई कौन कपड़ा है पहन? बाबूजी, बाबूजी, वह कपड़ा है जे हमने पहने छलिए या। बाबूजी, एकरा कथी भऽ गेलै? एकदम साइलेंट, सब गोटे साइलेंट। अखन गाना बाबूजी पूरा कहाँ भेलै? रील हमर पूरा कहाँ भेलै? अभी आधे पर में छै। सही बात, सही शुरू बात। करू। हाँ, शुरू करू। शुरू करू, करू, रुको, शुरू कर छी। हाँ। कैमरा रोल एक्शन। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, छोट सिंह तू बारा राजा, कोरा में समा जा राजा, आजा आजा हो राजा, आजा आजा हो राजा, आजा आजा हो राजा, आजा आजा हो राजा। भलाई भलाई आओ, हमर वीडियो पूरा भलाई भलाई। भऽ गेलै। आब तो वायरल होतै, वायरल। बाप के यलुआ वायरल हेतौ, बाप के यलुआ। आइ हम दियोर, हम दियोर जइया ना हमरा कोरा में, कोरा में, कोरा में लऽ के या। अरे राजा राजा केने छल, आइ कहने छै राजा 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 करे में, करे में समाजा। ई गाना और हिट करतै। चल सी चल। आइ आइ कथी शुरू करतै? ओ राजा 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 करे जा में समा जा, ओ राजा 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 करे जा में समा जा। आइ आइ राय राय, किया भऽ गेलै? तोरा बाप के या ना करतौ। आइ रे मगिया, हाँ। टकना तोरा साथे कर तोरा देता। तऽ शरम ने विचार नहीं होइ छौ। तोरा साथे जे जुआन करे ना तो उ वीडियो और वायरल होय है। बात बुझा। कहे जुआन की और बुढ़वा के जोड़ी सुपर हिट हुआ। भाई, पहले तो यहाँ हमरा मुंह पर आबि के बाबू। पोपो कऽ देलौ। आँय, आ तकर बाद यहाँ राजा में करेजा में समाज बुझै छी। आँय, करेजा में समाबै छी। कोरा में। एते काल हमर बुढ़िया जे पादने रहितै मुंह पर तो ओकरा चुत्तर के दागि देने रहितियै। आँय, एक बेर आने तऽ पाति देने छल, ओकरा मारैत मारैत हम फिट कऽ देने छलियै। आँय, आ तोहर बहू हमरा मुंह पर पाते रे। हाँ बाबू, एहन वीडियो बनेते तो जल्दी वायरल भ जेते, हमर बाबू स्टार बन जेते। आँय, ई कोन ड्रेस, ई कोन ड्रेस? नीक ड्रेस है। अरे बाप रे बाप, हे सुनै छियै? हाँ, हाँ। ये भराउ ना। कहू ना। कहली कि मोबाइल पकड़ू आ जल्दी से वीडियो करू, किया कि बाबूजी के साथ एगो रील बनेबै हम, वायरल होबे, वायरल। हमर हमर नाम आबि बीच में चलै छी, हमर नाम के लेलू बीच में? अरे बाबूजी, बात ई छै कि दुनू के जोड़ी जब हिट कर जेते ना तो अपनो सब पैसा कमाए लगबे, पैसा। ई कोन पैसा कमाइ शुरू के करू, धंधा? शुरू करू, शुरू करू, हाँ शुरू करू। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, पोपो। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा। हाय हाय हाय, हमरा मुंह पर आबि के पोपो करतौ तोहर बाप, हमरा मुंह पर आबि के पोपो करतौ। बाबूजी, रे छड़ा, मैं तोरा लाज शरम नहि होइ छौ? देखा, देखा। तोरा बाप के मुंह पर आबि के पोपो केलकौ। हाय हाय, एक बार हमर बुढ़िया हमरा बगल में पाइ देने छल, ओकरा मारत मारत फिट कऽ देने छलियै, आ तोहर बहू हमरा मुंह पर पातो रे। बाबू, एकरा पादो से खुशबू निकले है। हाँ, तब सुंघै, सुंघारी लैत रह, सुंघारी लैत रह, लैत रह, तू यहाँ सुंघारी लेबे रे। यौ, हाँ। एक बार सुन के बुढ़वा के देखा देता, बड बजा बुढ़वा। हाँ, केहन? केहन लगलौ? महक गेल, लेकिन नहीं, ठीक छै, ठीक छै, खुशबू आबै है। हाँ, अहाँके। हाँ, केना ने खुशबू एतौ, महकबो करतौ तऽ तोरा लेल नीके रहतौ। हाँ, आ बाप जे कोनो बात कहैयौ तऽ तितांस लागै छौ, कटांस लागै छौ बाप के बात। हाँ, आ बहू के बात तऽ मीठ लागै छौ। बाबू, ई हमर बहू छै ने। हाँ, करतै तऽ बहू छै सब तऽ कोई बात नहीं, गे धोची। नहीं रह एखन के एखन। हम कहै छी बाबूजी एक्शन पकड़ लेथुन ना। पकड़ लेथुन। हाय, रील हाय, बना लै छी। हम तोरा बाप एने कत जाइ छी, हम तोरा बाप के जाइ छौ कहै ले। अच्छा, जा तोरा छी। नैहरा जा के तोरा बाप के सबटा बात कहबौ कि यहाँ के बेटी है कि एहि तरह के किरदानी करैया। गए। हम जाइ छियौ। अरे अरे बाबूजी। हाय बाबू तऽ कहबे नहि करू अहाँ, बाबू कहलू तऽ फेर देखा देब। बुढ़वा बुझा पगला गेलै हन। बाबू हमरा कहत। सनक गेलै हन तेना करे। ई बुढ़वा के आंती उठि गेलै, गांती जब बांधि दितियै। नीक नीक कपड़ा पेन है तऽ बुढ़वा के जेना लगे चलन होई। जे बात है, आइ के हमर सब रील वायरल वायरल होते ना। सबटा के मिलियन में जेतै। अरे वाह। जल्दी जल्दी। अरे जल्दी करू, जल्दी करू। लिया। हाँ जल्दी करू। लाल चुनरिया ओढ़ ली मैंने जब से पिया के नाम के, मेरे पिया भी कहने लगे हैं मैं न रही किसी काम की। लाल चुनरिया ओढ़ ली मैंने जब से पिया के नाम के, मेरे पिया भी कहने लगे हैं मैं न रही किसी काम की। आ हीरो तोरी बहिनी देखा देखा, हाय ई का निकाल हमरा अंगना से निकालला की भेलै? ई देखा, खोप बना के खोप में घुस गेलै। हाय ई दुनू खोप में चिकै रहलै रे भाई। देखै जा, देखै जा, हाय हाय, आई खोप में की कर रहल छै यहाँ? हाय ए छोरा, आई खोप में की कर रहल छै तू सब? हाय बाबू तू तऽ कहला जे हम जाइ छियै तऽ फेर कथी ला घुरि के चलि एलियै? अरे तू आँय? हाय कथी ला घुमि के चलि एलियै? एक राति हमरा यहाँ अंगना से निकालला की भऽ गेलौ? तू सब तऽ खोपे में घुसि गेला। हाय खोपे में घुसि गेला रे। अरे हिनका ये सब देखत रहै छन। इएह सब देख हमरा बुढ़वा की के चाल जरूरी लक्षण खराब भेल जाय दिन पर हम दिन। तऽ कुर्ता बिसरि गेल छलहुँ, से कुर्ता ले कुर्ता बिसरि गेल छी, तोहर चाल लक्षण खराब भेल जा, बुझल? बूढ़ कोन भेल घुसरा जा, भेल जाइ जाइ छै। हाँ। हम ई सठिया जाइ बद सुघा छा तू, घर घुसरा छा क। रे पतसुंगा तऽ तू छै। जकरा घर में बेटी पुतोह रहतै खोखी खखार क के रहतै हाँ। आ कि हनहनाल घुसि जेतै। हाँ, बजाय हम तो। दियोर नहीं तऽ हनहनाल घुसि जाइ छै। तब की? हाँ। रे पुतोह के नीक छिचा विचार होतै तब ना हम खोखी कथी खखार खराब है? कथी एकरा में खराब है? देखै छियै बहु के हवे नंगटे नाचि रहल हो। हाँ, काहे नहि छै हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नाचबै ना। हाँ, हाँ, हाँ। नाचि रहल हो तऽ हम की करियौ रे? एहिमे हम की करियौ? तऽ ई दुनिया न चाहिए अपना जगह पर, लेकिन तू तऽ कम से कम खोखी खखार क रे के। कथी रे? रे पुतोह के लाजे शरम नहि तऽ ससुर के लाज शरम। हाँ तऽ दियोर बनि जा ना, ई भौजाई भेलै, तू दियोर छह। हाँ दियोर। घर भैंसुर बनि जेबही। दियोर भागला कि नहि भागला? पद सुंघना नहि तऽ रे बुढ़वा बुढ़ौरा कही। कते बुढ़वा बजने है, कते बजने, जेना कोन हम पहाड़ तोड़ देलियै अंगना में। ओकरा तेनाहिते बेमारी बजै। धन है बजे के, धन है बेमारी। सही रे बात। तोरा दुनू श्याम बाबू के बेमारी धऽ लेतौ, तोरा दुनू श्याम बाबू के घुनाठी धऽ लेतौ, हमरा किया धरतै? जाइ छियौ तोरा ससुर नंग, जाइ छियौ, सबटा बात कहबौ। जा ना, जा ना, उधरे चापा बाय या बे बाय केना कर बिना ना छम छम बूढ़ भऽ के बूढ़ छम में छम इहे ने करै। तऽ छत छत हाँ, छत छत करै, छत से छत करै। कहियौ तऽ हमर बाबू के गेले कहेला, हमर बाबू के कह, हमर बाबू के करता है? जब राजा जी राजी तो क्या करेगा पाजी? हरियरी फेकने जाइ छै आ तोरा द्वारा जे चोर चाचर जाइ छै काटैया से फेकने जाइ छै। खाली चोकर खेबी की? एहन हरियरी दै छौ से नहि खायल होइ छै ठंडक परका आ पानि वाला देबो हरियरी आ सेहो नहि खेबी। हाँ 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 मित्र, मित्र कहना छोड़ू। हाँ, की बात या बात? केहन संस्कार देने छियै यहाँ अपना बेटी के रे? हाँ, केहन संस्कार देने छियै? की भेल से कहू ने, एते बाजै छी क्या? अरे की भेल? हाँ। नाक कान अहाँ के बेटी हमरा कटा देत। नाक कान कटा देलक? हाँ। हाँ। की आइयो, नाक कान इएह सब सिखेने छलियै बेटी के तो हम जे तऽ- सासुर में जइया तऽ सूट सलवार पहिरिया, हाफ जींस पहिरिया, टी शर्ट पहिरिया, इएह सब संस्कार देलियै। नहीं, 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 नहीं। सासुर में जइया तऽ रील बनैया मोबाइल पर। ना ना, ई सब हम कहाँ सिखेने छलियै यौ? आँय? रील बनबै ला आ सूट सब आइ पहिनै ला, जींस सब पहिनै ला। आइ तऽ यहाँ के बेटी जे एखन करि रहल यऽ, गाँव घर के लोक सब देखैया तऽ हँसैया दूसैया, हमरा कतौ भऽ के नहि छोड़ने यऽ यहाँ। ई तऽ सहिए बात अहाँके जे बुड़बक तऽ जरूर बनबै के हैत। जे भाई के नियम छै से नहि करबाक चाही, साड़ी सब पहिरबाक। दियाद भरिक सब ठोली मारैया, ठक्का पर पर के हँसैया, से बढ़िया करे है एकर पुतहु बिगड़ै है तऽ। बाप रे बाप। अब अहें कहियौ हम कतौ भऽ के रहलहुँ? नहि नहि, से तऽ हमर बेटी मे जे नाम बेच देलक ने, ओकरा हम समझेबै, नहि समझेबै से बात नहि छै। है कथी समझेबै यौ? कथी समझेबै यहाँ? हाँ, बात करै छी अहाँ। अरे। ताहि दुआरे कहै छी हम, एहि दुआरे यहाँ नंग एलहुँ हाँ। कि यहाँ चलू हमरा साथे आ बेटी के कारनामा देख लियौ अहाँ। ठीक देख लियौ। चलू। आ जाके समझैयौ बेटी ठीक छै, के। सामने में समझायब अहाँके सामने में। हाँ चलू। चलू अहाँ नहि समझेबै से बात नहि छै। अखन के अखन चलू। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, बाप हमर कतो मरे बहू के करबै सेवा। अरे जिसका किस्मत होता है मेहरबान, वो गधा भी हो जाता है पहलवान। वाह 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 वाह। अगर तुम डार्लिंग दे दोगी हमको साथ, तो अपना बाप को काट देंगे हाथ। बाप रे बाप, देख लेलियै समय, सुनलियै ने सबटा गप? सुनलियै यौ, सुनलियै यौ समय। देखियौ देखियौ, अहाँके बेटी हमरा बेटा के चस्का देने छै। आइ तू बैसल छी आ तोरा खिया रहल छौ, नीक लागै छौ? बाबू। बैसू बाबूजी, बैसू। अरे तऽ की भेलै, एकरे ने कहै छै पति पत्नी के प्रेम। ओए, ई की दिमाग छौ? तेहन बजे ससुर छै से बजे हमरा बेइज्जती केलक हैं, चौक चौराहा के नामी आदमी छी से बेइज्जती हमरा के दलक। तोरा बेइज्जती केलकौ? तऽ बेइज्जती नहि केलकै? बाबू। केना बेइज्जती करियै? बहरहाल सभा में एकरा हम 10टा बात कह के एलियै। तू तऽ हमरा नाम घिना देले, तू नाम घिनबै छ तू। तेहन तेहन बात कहलक से नहि सूट सवार तो बना छलौ ने, तऽ सूट सवार किया पेन्है से कह। यो समय यो सूटे सलवार नहि, हे हे देखिए, एते ट्रा एते ट्रा बाप रे बाप। बाबू। बाबूजी, ई सब फैशन में छै। घूमै है। ओ, फैशन छै, बिहार में फैशन ओहो छै। से नहि रील बनाबै छी तें हाँ, दुआरे। हाँ। तू तऽ नहि तऽ तोरा भाई मना के नहि छलौ, तू ऑर्केस्ट्रा में देने से रील बनबै छी। आ ओहो अपना मिथिलांचल के पेन्हावा ओन्हावा छै ई सब? नहि नहि, ई सब नहि छै आ से की पेन रहल छै? हाँ। इहे पुत्र तऽ हम हेतै। ध्यान देने छलियौ। अहें कहियौ, बेटी पुतोह के ई लक्षण होय के बाबूजी, तऽ चाही। कोन सा गलती भऽ गेलै? हीरोइन बन के कोशिश करै छै बेटी। हे, हीरो बनबै के करै छै? अहाँ की बाजब पाहु? अहाँ हीरो बनैत बनैत अहाँके अथी करै छी। सही बात कहलियै, इहो सरबा चस्का के राखि देने है अपना बहू के। सबके अहाँके मोन बढ़ायल जाय। कोनो बात चुपे चाप रह, एक नंबर के तू दोगला कुटना छ। के कहलकै हमरा ससुराल जाला हो? हैं? जबै नहि, जबै नहि। तते बेइज्जती के लाठी जवान से बेटा के लाठी खोचा रही है। सबसे नीक अहाँ गलती करै छी, किया खोचाबै? कमाइ में अथी गलती लागै करै छै बाबू? कथी गलती हम करै? बाबू के सेवा के बहू चल के जाइ सेवा छै। करबै तऽ गलत करियै? हैं? माय बाप के सेवा केली तऽ बहू के तकलीफ भऽ गेलै, बहू के सेवा केली तऽ माय बाप के तकलीफ भऽ गेल। केहन केहन करी, किया ने मोन बढ़ेतै? हम फंसै छियै तऽ एकेटा यऽ, अहाँ हमरा से कोनो तू तू मेमा नहि होइया, एहि दुआरे कि बचपने से अपना दुनू गोटा के दोस्ती छै। तऽ केना हेतै? अपना सब दोस्ती लगेने छी तऽ केना हेतै? एक साथे जाइ छलै बकरी चरबै लए। अहाँके चर हमर चर कोनो दूर छै यौ? एके चर छै दुनू गोटा। कोनो चीज होइ छलै, बकरियो जो गिर जाइ छलै तऽ जाइ छलै के बटुला। हँ, लऽ के जाइ छलियै अहेँ गाँव। अहाँके हम संग कहने छली कि नहि कहने छली? से तऽ सही बात कहै छी। आ से ई भाई के नाक कान कटबैया से दोस्ती के दोस्ती के तोड़े अहाँ लगा देलकै। दुश्मनी में बदलि दी। आँय, हम चाहलू कि दोस्ती के हमरा हम बुझाइ हिनका रिश्तेदारी जादे में भूख बदलि लागि लेलहुँ। गेलै हन, एक चम्मच खा लेथिन भात। बाप काल हुआ हमरा खियाबियौ हैं? देखियौ। मित हमरा खिबैया? हँ। एना नहि है, बेटीके समझैयौ बुझैयौ। अहाँके बेटी अगर समझदार भऽ जेतै तऽ बुझियौ घर परिवार एकदम दनाइ चलतै। बुझियौ कथी समझेतै? बुझियौ। हमरा नहीं चलतै। देखियौ। की कहै छ? तू बात किया ने मानै छी ससुर के? आँय? किया ने बात मानै छी तू? कोन बात नहि मानै छियै? कोन बात मानै छी? जे कहै छै जे चालि मे रहै ला, से किया नहि रहै छी तू? अपने मने किया उदाम होइ छी से? बाबू, वएह बहुत कनि रील तऽ बना लै छियै, हुनकर बेटा तऽ कुछो नहि कहै छथिन ने। बाप रे बाप, रील बनेनाइ जरूरी छौ? हैं, रील के बनबै छै? जे जाइ छै प्रोग्राम सबमे से बनबै छै रील सब। तू तऽ नाक कान कटबै छी ई सब बना के। तें तऽ हमरा बेइज्जती सुनबै छै ने तू। तोरा बे खातिर हम कते जमीन बेचलियै, 7 कट्ठा बेच के रोड की वाला, आ तब तोरा विवाह केने छौ। ई हमरा बाते सुनै ले? नहि। हैं, से बात सुनबै छी? नहि। आइ दिन से बात मानी है जे कहतौ से। ठीक। आ ई सब नहि पेन्है के छौ। ठीक। सिर्फ साड़ी पेन्है के छौ। ठीक छै। झूठे के फैशन जेते सूट सलवार किया खो माय के। आँय, आ, मरल माय के क्रिया नहि बनेबै कहियो। हाँ, से है, एते समझाबै छी तब अहाँ के अथी दाम के चलैया। ठीक छै। दाम जेते। आब नहि बनेबै। की भेलै? भऽ गेलै गप सरका? तब अहाँ की बात अभियो? सही बात करिए। चलिए ना, इतना छोटा वाला जो हाफ जींस देखा, लाए हैं देखा, टी शर्ट देखा। वो पहनाते हैं। ई आइए। सरवा खिजाने गेलै, ई सरवा खिजाने गेल। चलिए ना। ई भैंसी के दूध खा खा के दिमाग मोटा कर भऽ गेल छै। आँय, एकर अथी समझे बुझै छै? डार्लिंग, मेरे बाप के बात में नहीं आई है, चलिए ना, हाफ पैंट पहनाते हैं। हाँ हाँ हाँ, आब क्या पेंट पहनबै छै? सब चीज मोन में अहाँके बेटा हमर बना लिया बेटी के। अरे अहाँ की भऽ बेटी गेल? के समझेलियै? हाँ, हम समझेलियै। चल। अहूँ अपन बेटा के समझा देबै। चलू, आउ। एक जुन खैनी खा लै छी चल। ठीक छै, चलू। तारी पीबै? हँ, पी लेबै। चलू तऽ तारियो पी के आबै छी, चल। चलो डार्लिंग, चल जल्दी से एक ठो वीडियो बनाना है, छोटका वाला पैंट पहन के, छोटका वाला टी शर्ट पहन के, आ वो वीडियो जो छोड़ेंगे तो जल्दी वायरल होगा। अहाँ तऽ चुपे रहू, चुप रहू अहाँ। आज जतऽ भेलै ने अंगना में सबके जरि अहीं छी, अहीं छी सबटा के जरि। अरे मान के चलू, हाँ, हम कोनो चीज ला बदलिए चाहे ला बनबै छी, कुछो करै छी। अगर अहाँ समझदार पति रहिती ना हमर तऽ हमरा समझैती बुझैती कि एना नहि करू जे गाँव घर के लोग अहाँके नीक नहि कहत, सब कोई दूसर ठेसत। छोट छोट कपड़ा पहिरलियै, अहाँ कहियो नहि मना केलियै हमरा, सब में बस बढ़ावा दैत गेलियै। अरे हम तऽ कहलियै इहे में अहाँके खुशी छै, ताहि दुआरे ने हम करते गेलियै। अभी नहि दितियै तऽ फेर अहूँके मन में दिक्कत भऽ जायत। अरे दिक्कत होते तऽ एक दिन दू दिन दिक्कत होते, अते बदनामी तऽ नहि ने सह पड़ते ना। आय नहर से लके सासुर तक सख्तर बात चल गेलै, कते बड़का बदनामी छै। ताहि दुआरे हम अपन मरले ही माय के क्रिया खेलियन। आय के बाद कोई रील नहीं, कोई छोटका कपड़ा नहीं, ना कोई सूट, सिर्फ और सिर्फ साड़ी पहनबै हम। हाँ, और अहाँ सब की मुँह तकै छै? सही ने कहलियै? वैसे भी मिथिला के नारी के ऊपर साड़िये शोभा दै छै, सूट वूट हाफ पैंट और कुछो नहि। बस सहिए कहलकै हमर बाबू, अगर एहन तरह के बात हम सासुर में करै छियै तऽ सासुर के लोग के नाक कान कटले तऽ कटले, नैहरो के लोग के बदनामी होते। एहन काम नहि करब जेहन हम करै छलहुँ हन।